मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँके हृदयसँ स्वागत करि रहल छी। तहन अपन भाईके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने हमरा लोकनि सीखने छलहुँ हँ जे याकूबक जिनगीमे बहुत परिवर्तन आबि गेल रहैक आ ओ परमेश्वरक सन्मुख पहिल बेर अपन कमजोरी स्वीकार कयने रहथि। मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि सीखब जे याकूबक जिनगीमे अतुलनीय जे परिवर्तन आयल रहैक तकरामे की विषय लुकायल रहैक। तहन आउ आजुक अध्ययन शुरू करैसँ पहिने एकटा प्रार्थना कऽ ली तऽ नीक रहत। हम विश्वास करै छी जे प्रार्थनासँ अहूँके खूब लाभ भऽ रहल अछि। तहन आउ हमरा संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे कृपालु परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर अहाँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु आजुक वचन सुनैमे वा सीखैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब चलू हमरा लोकनि आगाँ बढ़ब, आजुक अध्ययन आरम्भ करि रहल छी। 34म अध्यायक अध्ययनमे एकटा बात हमरा लोकनि सीखने छलहुँ हँ जे याकूबक जिनगीमे कनि मनि परिवर्तन आबि गेल रहैक, मुदा ओ परिवर्तन कतेक कारगर आ आत्मिक रहैक तकरा बुझनाइ बड्ड आवश्यक थिक। मुदा जँ एहि अर्थमे देखल जाय तऽ एहि तरहे बाजल जा सकैत अछि जे ओ परिवर्तन बड्ड कारगर नहि रहैक। हम किएक एनाक बाजि रहल छी? किएक तऽ उम्हर हुनक मन एखनो इम्हर उम्हर होइत रहनि। किएक तऽ जहन याकूब अपना जिनगीमे अपन परिवारक दिस देखैत छथि तऽ हुनक मन एम्हर उम्हर होइत छनि। सालेमक दिस जे हुनक घटना छनि तकरा अहाँ ते पढ़ने छलहुँ हँ, तकरा अहाँ सीखने छलहुँ हँ। अर्थात सालेमक लग जे घटना घटलनि हुनका जिनगीमे तकरा विषयमे बुझनाइ बड्ड आवश्यक थिक। मुदा परमेश्वर हुनका जिनगीमे बहुत काज कयलनि। एना कहियौ कि हुनको जिनगीमे एकटा परिवर्तन आबि रहल अछि। एहि तरह अहूँके जिनगीमे परिवर्तन भऽ सकैत अछि जँ अहाँ अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके दऽ देबै। एना तऽ परिवर्तन नहि होतैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम करै छथि। तहन अहाँ अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके दऽ दियौन। बहुत विद्वान लोकक नजरियामे ई बात बतायल गेल छैक कि सालेममे रुकनाइ याकूबक लेल नीक नहि रहैक। एना कहियौ कि बड्ड घातक भऽ गेल रहनि। विशेष रूपेँ हुनक आत्मिक जिनगीक लेल ई घटना बड्ड नीक नहि रहैक। मुदा आगूक पदमे हमरा लोकनि एहि बातक देखब। मुदा एहिसँ पहिने आउ जे पहिल पद अछि तकरा अहाँ पढ़ियौ तऽ बुझि जेबै कि ओतऽ परमेश्वर हुनका की आज्ञा दऽ रहल छथिन। तहन परमेश्वर याकूबसँ कहलनि जे एहिठामसँ यात्रा आरम्भ कऽ कऽ बेतेल जा आ ओतऽ रहू आ ओहिठाम परमेश्वरक लेल वेदी बनाउ जे अहाँके ओहि कालमे दर्शन देलथि जाहि कालमे अहाँ अपन भायके डर अर्थात एसावक डरसँ भागैत रहू। देखियौ, पिता परमेश्वर हुनका घुरा फिरा कऽ फिर ओते लऽ जा रहल छथिन जतऽ ओ पहिने गेल छलाह। पहिल पदमे एहि बातक संकेत होइत अछि जे याकूब अब परमेश्वरक जिनगीमे देखै छथि। मुदा एना कहियौ कि याकूब अब चाहै छथि कि हुनका जिनगीमे परमेश्वरक वास भऽ जाइक। मुदा याकूबक जिनगीमे एहि तरहक परिवर्तन भेलै कि नहि भेलै तकरा अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक। किएक तऽ परमेश्वर अभी बुझनाइ, एना कहियो परमेश्वरके बुझनाइ आब आरम्भ कऽ देने रहथिन, तैँ ओ बेतेलक दिस घुरबाक आज्ञा देलखिन। मुदा हुनकामे एहि घटनासँ पहिने घुरबाक साहस नहि रहनि। मुदा ई निर्णय लेलाक बाद हुनका जिनगीमे आत्मिक शक्तिक एकटा इजोत बढ़ैत अछि। एना कहियो हुनका जिनगीमे परमेश्वरक आगमन भऽ जाइत छनि। हमरो सभक जिनगीमे कहियो कहियो एहि तरहक घटना घटैत अछि। कहियो हमरा लोकनि आत्मिक जिनगीमे मजबूत रहै छी आ कहियो कहियो कमजोर सेहो भऽ जाइत छी। एकर मतलब ई नहि भेल कि परमेश्वर अहाँसँ नेह नहि राखै छथि, मुदा परमेश्वर अहाँसँ अलग भऽ गेल छथि। जँ अहाँ कतौ कमजोर छी तऽ ताहि कमजोरीके लेल पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू, प्रभु यीशु मसीहसँ आराधना करू। कहियो प्रभु हमरा जिनगीमे परिवर्तन आनि दिअ, जेना ओ याकूबक जिनगीमे परिवर्तन आनि देने रहथिन। एहि तरहक परिवर्तनक लेल हुनको जिनगीमे एकटा बड्ड नीक स्थान रहैक, मुदा ओ परिवर्तनक देखै छथि। दोसर पदमे याकूबक आदेश एना कहियो देलाक बाद देल जा सकैत अछि। तहन कने दोसर पदक पढ़ि कऽ जँ देखी तऽ नीक रहत। तहन याकूब अपन घरानाक साथे साथ जे केओ एहिठाम रहैत रहथि हुनका सबके कहलनि जे अहाँ सब अपना बीचसँ दोसर देवताके पूजनाइ बन्द कऽ दियौक आ स्वयंके शुद्ध कऽ कऽ अपना अपना वस्त्र बदलि दियौक। उत्पत्तिक पोथी तकर 35 अध्यायके दोसर पदक हमरा लोकनि अध्ययन कहि रहल छी। मुदा परमेश्वर कहलखिन कि एहिठाम देखियौ जे वस्त्रक बात अछि ओ अछि हमर जिनगीसँ, आ जे बदलैके बात अछि ओ अछि मनके। मानि लियौ जँ अहाँके मने नहि बदलत तऽ पिता परमेश्वरसँ अहाँ कोना प्रेम राखबै? पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि जे केओ अपना मनेक ऊपर काबू नहि राखैत छथि तऽ हुनका ऊपर परमेश्वरक कृपा कोना कऽ भऽ जेतैक? किएक तऽ परमेश्वरो चाहै छथिन कि मनुख जातिमे कोनो तरहक परिवर्तन हुएक जे हम हुनका जिनगीमे काज करिएक। मान लियौ जँ अहाँके जिनगीमे कोनो तरहक परिवर्तने नहि भऽ रहल अछि तऽ पिता परमेश्वर कोन तरहे अहाँके जिनगीमे काज करताह? एहि तरह पिता परमेश्वर याकूबक ई वक्तव्यसँ एकटा घोषणा होइत अछि कि ओ अपना जिनगीमे परिवर्तन चाहैत रहथिन। मुदा जँ अहूँ चाहै छी कि अहाँके जिनगीमे परिवर्तन आबैक तऽ एखने हमरा सङ्गे कहियौ, हे प्रभु यीशु मसीह, हम अपन पापक स्वीकार करै छी आ जे पाप आजुक दिन धरि प्रभु हम कयने छलहुँ हँ तकरा हम अंगीकार करै छी। हे प्रभु यीशु मसीह, अहाँ हमरा जिनगीमे चलि आउ। देखियौ, पिता परमेश्वर अहाँके जिनगीमे चलि एताह आओर अहाँके प्रेम आ पिता परमेश्वरक प्रेम एकटा पराकाष्ठाक दिस चलि जायत। पराकाष्ठाक अर्थ तऽ अहाँ बुझिते छियै, सबसँ ऊपर, तकरा केओ गणना नहि कऽ सकैत छथि आ नहि केओ ओहि पराकाष्ठाके नापि सेहो सकैत छथि, किएक तऽ ई पिता परमेश्वरके प्रेमके पराकाष्ठा होइत अछि। याकूबक सम्पूर्ण घराना दोसरा देवताके पूजैत रहथि, अर्थात ओ सब अपन अपन मोनमे तरह तरहके भ्रम पालि कऽ राखने रहथिन। हमरो सब अपना मोनमे तरह तरहके भ्रम पालैत रहैत छी। आब एहिठाम जे हम बजलहुँ हँ कि दोसराके देवता, एहिसँ अहाँ कनि तमसायब नहि। एहिठाम दोसराक देवतासँ मतलब अछि एहन बातक पूजा करनाइ जाहि बातसँ हमरा सभक जिनगीमे कोनो तरहक परिवर्तन वा कोनो तरहक आशा वा कोनो तरहक शान्ति नहि आबैत अछि। एहि बातक कनि दोसर जकाँ नहि बुझबैक, किएक तऽ कहियो कहियो लोकसभ एहि बातक दोसर जकाँ बुझै छथिन। हम अहाँसँ हाथ जोड़ै छी जे एहि बातक दोसर जकाँ नहि बुझब। मसीही लोकक जे बात छनि हुनको हम ई बात कहै छियनि कि जे मसीही लोक छथि, जे प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि, हुनको हम कहैत छियनि जे अहाँ यीशु मसीहके नीकसँ बुझियौक आ पिता परमेश्वरक वचनक नीकसँ बुझियौ, तखने अहाँ एकटा नीक विश्वासी बनि कऽ अपना जिनगी बिता सकलहुँ हँ, आ नहि तऽ अहाँ अपन जिनगी कहियो नीकसँ नहि बिता सकब, किएक तऽ पिता परमेश्वर ई बातक जानै छथिन। याकूबक दादाजी इब्राहिम वेदी बनाबैत रहथि। इसहाको अर्थात याकूबक पिताजी सेहो वेदी बनाबैत रहथि, और आब याकूब अपन प्रभुक लेल वेदी बनेबाक कथा करैत छथि। अर्थात आब याकूबो परमेश्वरक लेल गवाही ठहरलाह। एना कहियो एहि तरह अहूँ परमेश्वरक लेल एकटा गवाही ठहरि सकलहुँ हँ, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि। हुनक प्रेमसँ अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ, तहन पिता परमेश्वरक अहाँ बुझि कऽ जँ आगाँ बढ़ी तऽ नीक रहत। तहन आउ अब हमरा लोकनि एहिठामसँ बेतेलक दिस जायब आर ओतऽ हम परमेश्वरक लेल एकटा वेदी बनायब जे संकटक कालमे हमरा संगे रहत, आ जाहि बाट दऽ कऽ हम चलैत छलहुँ हँ ताहि बाट दऽ कऽ हम अहाँके लऽ जायब आ अहाँके संगे संग हम रहब। उत्पत्तिक पोथी 35 अध्यायके तेसर पदमे एहि बातक बतायल गेल छैक। अब याकूबक परमेश्वर उपस्थित भऽ कऽ अनुभूति करैत छथि कि जे हमरा सामनामे परमेश्वर छथि। एना कहियौ कि याकूबक परमेश्वरक ऊपर पूर्ण रूपेण विश्वास भऽ गेलनि कि जे एहि संसारक सृष्टिकर्ता, एहि संसारक बनौनिहार केओ मनुख नहि, मुदा मात्र एकेटा छथि, ओ थिकाह पिता परमेश्वर जे सम्पूर्ण संसारक सृष्टि कयने छथि। एहि बातक ज्ञान एहिठाम याकूबके भऽ जाइत छनि। अहूँ पछुआयब नहि, किएक तऽ पिता परमेश्वर आजुक दिन अहूँक लेल एहि ज्ञानक भंडार खोलि रहल छथिन। तहन याकूब हुनका संगे सहत एना कहियो कनान देशक लूज नगरीमे अयलाह, आ ओ नगर बेतेल सेहो कहाबैत अछि। अर्थात उत्पत्तिक पोथी 35 अध्यायके छठम पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। एकटा पद हम आरो पढ़ि रहल छी, कनेक ध्यान दियौ। आ ओतऽ ओ वेदी बनौलखिन आ ओहि वेदीके जगहक नाम बेतेल राखलखिन, किएक तऽ जहन ओ अपन भायके डरसँ भागैत रहथि तहन एहिठाम हुनका सन्मुख परमेश्वर प्रकट भेल छलाह। देखियौ, पिता परमेश्वर हुनका दुःखक कालमे ओतऽ आबि कऽ मदद कयने छलखिन। जेना हम अहाँसँ पहिनहियो बतेने रहौं जे बेतेल शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि परमेश्वरक घर। एक बेर आरो सुनियौक, बेतेल शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि परमेश्वरके घर। ताहि कालमे परमेश्वर याकूबक संग बाचा बान्हलखिन आ कहलखिन कि जेना हम अहाँक बाबूक संग छलहुँ हँ, जेना हम अहाँक दादाजीक छलहुँ हँ, ओहि तरह हम अहूँके संग रहब, एहिमे कनिको संदेह नहि रखब। तकरा बाद याकूबक पदनामसँ अयलाह, पश्चात परमेश्वर हुनका सन्मुख प्रकट भेलाह। उत्पत्तिक पोथी 35 अध्याय के नवम पदमे एहिठाम बतायल गेल छै कि परमेश्वर हुनका लग आबि कऽ फेर प्रकट होइत छथि। प्रभु परमेश्वर याकूबक संग अपन विश्वास योग्यता देखाबैत छथिन, मुदा हमरा लोकनि बा याकूबक स्वभाव कहियो एम्हर आ कहियो ओम्हर होइत रहनि। तैं परमेश्वर कहै छथिन कि एम्हर ओम्हर होइवला नहि, मुदा परमेश्वरेके संग चलैवला अहाँ मनुख बनू, किएक तऽ इएह बात परमेश्वर आजुक दिन अहाँके सिखेबाक लेल उपस्थित भेल छथि। 11 पदमे प्रभु एहि तरह बाजि रहल छथि जे हम अहीं छी, एना कहब कहब जे हम अहीँके लग छी, मुदा अहीँके लग रहब एना अहाँ नहि बुझबै कि हम अहाँसँ अलग भऽ जायब। एतेक गम्भीर आश्वासन देलाक बादो याकूबक मन एम्हर ओम्हर होइत रहनि। तैँ हम आजुक दिन अहूँसँ कहै छी, अहूँसँ बाजि रहल छी जे अपन मोन एम्हर ओम्हर नहि लऽ जाउ, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि। तहन फेर परमेश्वर हुनकासँ कहलनि जे हम सर्वशक्तिमान परमेश्वर थिकहुँ हँ, अहाँ फलू फूलू और बढ़ैत जाउ और अहाँक वंश एकटा राजाके उत्पन्न होइत, अर्थात अहाँक वंशसँ एकटा राजाके उत्पन्न होइत, एकटा राजा उत्पत्ति लेताह, एकटा राजा अहीँक वंशसँ होइत। एहि तरहक बात 35 अध्यायके 11 पदमे बतायल गेल छैक। एहिठाम परमेश्वर अपन बाचाक फेर दोहरिया रहल छथि। ओ कहै छथि कि देखियौ, हम अहाँक संगे छी। एहिठाम एकटा बात बड्ड गम्भीर अछि। मनुख जाति कहियो कहियो एहि बातक नहि बुझै छथिन कि परमेश्वर की कहलखिन आ बा की नहि कहलखिन। ओ बुझै छथिन कि परमेश्वरो बाजि कऽ बिसरा दैत छथिन, मुदा एहन गप नहि थिक। परमेश्वर जे बाजै छथि तकरा ओ पूरा करैत छथि। हुनक स्वभावमे आ मनुख जातिक स्वभावमे बड्ड अन्तर होइत छनि। मुदा हमरा लोकनि तऽ कोनो कोनो बात बाजि कऽ बिसरा दैत छियैक, मुदा परमेश्वर नहि बिसराबै छथिन। तहन आउ 12 पदक हमरा लोकनि देखी ओतऽ की बतायल गेल छैक। आर जाहि देशक हम इब्राहिम आ इसहाकके देने रहौं, वएह देशक हम अहूँके दऽ रहल छी, और अहाँक बाद हम अहाँक वंशजके दऽ देब। देखो, पिता परमेश्वर कतेक गम्भीर गम्भीर वाचा हुनका संगे अर्थात याकूबक संगे बान्हि रहल छथिन। 35 अध्याय के 12 पदमे ई बात बतायल गेल छैक। अब एहिठाम फेर परमेश्वर याकूबसँ बाजलखिन, एना कहियो हुनका कहलखिन कि अहाँ नहि डराउ, किएक तऽ हम अहूँके परमेश्वर थिकहुँ हँ। जेना हम अहाँके पिताके परमेश्वर छलहुँ हँ, जेना हम अहाँके दादाजीके परमेश्वर छलहुँ हँ, ओहि तरह हम अहूँके परमेश्वर थिकहुँ हँ। एहि बातक ओ दोसर शब्दमे हुनका लग 12 पदमे बाजि रहल छथिन। तहन 13 पदमे परमेश्वर कहै छथिन, तहन परमेश्वर ओहि स्थानसँ जतऽ ओ याकूबसँ कथा कयने रहथि हुनका लगसँ ऊपर उठि गेलाह। एहि बातक अहाँ 13 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आर आगू याकूब अपन परमेश्वरक लेल किछु करबाक उद्देश्यसँ आगाँ बढ़ैत छथि। अर्थात याकूबक जिंदगीमे महान परिवर्तन आबि गेलैक। आब ओ सोचलखिन कि जे परमेश्वर हमरा लेल एतेक करैत छथि तऽ हम किएक नहि अपन परमेश्वरक लेल किछु ने किछु करी। एहि बातक ज्ञान अब हुनका भऽ रहल छनि। आ जाहि स्थान पर परमेश्वर याकूबक संग कथा कयने रहथि ओतऽ याकूब एकटा पाथरक खम्भा खड़ा कऽ देलखिन आर ओहि पर अर्घ दऽ कऽ तेल डालि देलखिन आर ओहि स्थानक नाम बेतेल राखलखिन। 35 अध्याय के 15 पदमे ई बात बतायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि पदक पढ़ि सकलहुँ हँ। एहिठाम पहिल बेर अर्घ देबाक चर्चा कयल गेल छैक। एना तऽ निर्गमनोक पोथीमे ई कथाक बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक, मुदा जलसँ अर्घ देबाक चर्चा ओतऽ नहि कयल गेल छैक। प्रभातक फल तऽ होइत अछि। एना कहियो जे प्रभु महाप्रतापी छथि, जे प्रभु महान छथि, जे प्रभु अहाँसँ नेह राखै छथि, वएह प्रभु आजुक दिन अहाँसँ वाचा बान्है छथि कि जँ अहाँ हमरा सङ्गे रहब तऽ हम अहाँके सङ्गे रहब। ई बात हम अहाँसँ कहै छी, आर कोनो दोसर गोटेसँ नहि कहि रहल छी। पिता परमेश्वर कहलखिन कि जे केओ हमरा सङ्गे रहत हम हुनका सङ्गे रहबनि, जे केओ हमरा सङ्गे नहि रहताह तऽ मुदा हुनका सङ्गे हम कोना कऽ रहबै। ई बात तऽ अहूँ बुझैत छी, देहातोक लोक गामोक लोक ई बातक बुझैत छथि जे एक हाथसँ ताली नहि बजैत छै, केओ एक हाथसँ थपड़ी नहि बजा सकैत छथि। जँ अहूँ कोशिश करबै एक हाथसँ थपड़ी बजाबैके तऽ नहि बाजत, किएक तऽ ई बात सम्भव नहि थिक। एहि बातक युक्ति एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे सेहो बतायल गेल छै कि जँ अहाँ परमेश्वरक सङ्गे चाहै छी कि रही तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक सङ्ग अहाँके रहऽ पड़त आ पिता परमेश्वरक प्रेमके सेहो सिखाबऽ पड़त, बताबऽ पड़त, जेना अहाँ सिखलहुँ हेँ। एहि लेल हम अहूँके बता रहल छी कि पिता परमेश्वर अहाँसँ कतेक प्रेम करैत छथि। तकरा बाद ओ बेतेलसँ पड़ेलाह आओर ए प्रेम अखन बेसी दूर नहि रहैक। तहन राहेलक प्रसव पीड़ा भेलनि आओर एकटा नेन्हाक जन्म दऽ कऽ मरि गेलीह। मुदा एना कहियो मुआइसँ पहिने ओ अपन पुतक नाम राखलखिन बेन्यामीन। मुदा हुनक पिता ओहि नेन्हाक नाम बेंजामिन राखि देलखिन। एहि बातक अहाँ 16म, 17म आ 18म पदक अध्ययनसँ प्राप्त करि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ 16म पदक आ 17म पदक आ 18म पदक पढ़ि कऽ देखियौ, एहि बातक ज्ञान अहूँके भऽ जायत। एक गोटे हमरा एहिठाम पाती लिखलखिन आ कहलखिन कि अहाँ किएक एहि तरह बता रहल छी। मुदा ओहि भाइके हम ई बात कहै छी कि जे अहाँ सीखैत कालमे एहि तरहक मन जँ राखब तऽ अहाँ नहि सीखब, किएक तऽ पिता परमेश्वर एहि द्वारा एहि सभटा बातक अहाँके लेल आनि कऽ राखि रहल छथिन जाहिसँ अहूँके ज्ञान बढ़ैक आ पिता परमेश्वर के छथि, हुनक की इच्छा छनि अहाँके लेल, से सभटा बातक अहाँ पवित्र पोथीके अध्ययनसँ सीख सकलहुँ हेँ। कोनो मनुख एहि संसारमे एहन नहि छथि जिनका लेल परमेश्वरक लग कोनो ने कोनो तरहक ज्ञान छनि, एना कहियो कोनो ने कोनो तरहक योजना छनि। ज्ञान तऽ हुनका सभक लेल छनि, मुदा योजना सभ मनुखक लेल अछि। ई बातक अहाँ आजुक दिन सुनि कऽ गाँठ बान्हि कऽ राखि लिअ, किएक तऽ प्रभु अहूँसँ प्रेम राखैत छथि। 35 अध्यायके 21म पदमे एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक, राहेलक कब्र एखनो धरि ओते छैक। तकरा बाद इसराइल का कयलथि और एदेर नामक गुम्मटके आगाँ अपन तम्बूमे गाड़ि देलखिन। ई बातक अहाँ 35 अध्यायके 21 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आब जँ अहाँ 20म पदक पढ़बै तऽ पता लागत जे राहेलके कब्रक ऊपर याकूब एकटा खम्भा ठाढ़ कऽ देलखिन जे आइयो धरि ओते ठाढ़ छैक। 22म पदसँ लऽ कऽ जँ अहाँ 26म पद धरि अध्ययन करबै तऽ अहाँ एहि बातक ज्ञान प्राप्त करि सकलहुँ हँ। अध्ययनक कालमे अहाँ एहि बातक कनि ध्यान दऽ कऽ सुनबै तऽ अहाँके खूब फायदा होइत, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। जेना याकूबक जिनगीमे हुनका परिवर्तन भेलनि, जेना याकूबक एहि बातक ज्ञान भऽ गेलनि जे मनुख नहि मुदा परमेश्वरे कोनो काजक कऽ सकैत छथि, मुदा ओ मनुखक एकटा माध्यम बना कऽ काज करैत छथिन। एहि द्वारा ओ मनुख जातिके सृष्टि करलखिन जे ओ परमेश्वरक एकटा माध्यम बनैक। देखियौ कतेक महान काज पिता परमेश्वर मनुख जातिके देलखिन, मुदा मनुख जाति हुनकासँ हटि गेलाह आ हुनकासँ प्रेम करनाइ कम कऽ देलखिन। एहि बातक ज्ञान सेहो पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। जहिया हमरा लोकनि ई पढ़ब वा ई देखब कि पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम करैत छथि, तकरा बादे अहाँ एहि बातक जानि सकलहुँ हँ। जहन हमरा लोकनि नवा नियमक अध्ययन आरम्भ करब तहन एहि बातक विशेष रूपेँ सीखब जे पिता परमेश्वर किएक एहि संसारक एतेक प्रेम करैत छथिन। मुदा उत्पत्तियोक पोथी हमरा लोकनि सीख रहल छी कि परमेश्वर यही उद्देश्य संसारक सृष्टि करलखिन, विशेष रूपेँ मनुख जातिके सृष्टि करलखिन जाहिसँ ओ पिता परमेश्वरक बुझैक, समझैक वा हुनकासँ आराधना करैक। मुदा हमरा लोकनि हुनका बिसरा देलियनि। इसहाकके अवस्था 180 बरखक भेलैक। उत्पत्ति 35 अध्यायके 28 पदमे ई बात लिखल छैक, ई बात बतायल गेल छैक। 29 पदमे एहि तरह लिखल गेल छैक कि और इसहाकके प्राण छूटि गेलैक आ ओ अपन पितरमे मिल गेलाह आ हुनक पुत एसाव आ याकूब हुनका माटि देलखिन। इहो बातक हमरा लोकनि एहि अध्यायमे अध्ययन करि रहल छी। मुदा एना कहियो इसहाकक मृत्युक बात एहि अध्यायमे हमरा लोकनि सीख रहल छी। 29 पदमे पिताक मृत्युक कारणे एसाव और याकूब एकठाम जोर भेलाह आ हुनका मोनमे जे दोनो भाइके प्रति कनि मनि असन्देह रहनि सेहो एहिठाम दूर होइत हमरा लोकनि देख रहल छी। मुदा एहि अध्यायक अन्तमे इसहाकक मृत्युसँ होइत छथि। मुदा ई अब अहाँ नहि बुझबै कि अध्यायक अन्ते मृत्युसँ होइत अछि तऽ नीक नहि अछि। जेना पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि भक्तजनक मृत्यु पिताक नजरिमे बड्ड महान अछि। तैँ हम अहाँसँ कहब कि जे केओ पितामे मुए छथि, जे केओ पितामे अपन प्राण दऽ दैत छथि, एना बुझियौ पिताके लेल एकटा महान बात अछि आ अहूँके लेल एकटा महान बात अछि। जे राहेलक मृत्यु होइत अछि आ राहेलके के बाद तकरा बाद सेविकाके मृत्यु सेहो होइत छनि। आ अन्तमे हमरा लोकनि देखैत छी जे एहि अध्यायक अन्त इसहाकक मृत्युसँ होइत अछि। इहो बातक हमरा लोकनि एहि पोथीमे सीख रहल छी। मुदा हम तऽ अहाँसँ कहब कि जतेक काल धरि अहाँ हमरा सङ्गे रहैत छी, हम एहि बातक लेल अहाँके बड़ाइ करै छी, हम अहाँके तारीफ करै छी जे अहाँ खूब नियमित रूपेँ एहि अध्ययनके सीख रहल छी, किएक तऽ एहि बातक अहाँके पातीसँ हमरा लोकनि पता लगा रहल छी। मुदा हम अहाँसँ कहब कि जे अहाँके अध्ययन केहन लागैत अछि। मुदा जँ अहाँ चाहै छी कोनो तरहक आर परिवर्तन होइक तऽ हमरा लोकनि जरूर जरूर कोशिश करब जाहिसँ अहाँ आरो सिखबैक। मुदा हमरा लोकनि खूब कोशिश करि रहल छी जे सभटा बात जतेक मुख्य मुख्य बात एहि अध्यायक अछि से सभटा बातक हम अहाँके सिखा दी बा बता दी जाहिसँ अहूँके एहि बातक ज्ञान भऽ जाइक। मुदा हमरा लोकनि अहाँसँ आब तऽ विदा लेब, किएक तऽ परमेश्वरक महान बात सिखबाक बाद हमरा लोकनि ई कहै छी जे पिता परमेश्वरक प्रेम, हुनक कृपा, हुनक करुणा आ दयासँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो बात अहाँके जिनगीके लेल नहि अछि। मुदा मृत्युसँ परे एकटा जिनगी अछि। मृत्युक ऊपर अहाँ विजय प्राप्त करि सकलहुँ हेँ। आत्मिक मृत्यु अहाँके कहियो नहि होइत। एहि बातक आश्वासन पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल छैक कि अहाँके कहियो आत्मिक मृत्यु नहि होइत जँ अहाँ पिता परमेश्वरक सङ्गे रहब। जेना ओ याकूब पिता परमेश्वरक सङ्गे रहनाइ आरम्भ कऽ देलखिन तऽ परमेश्वर हुनकासँ कहलखिन कि अहाँके आत्मिक मृत्यु कहियो नहि होइत। जे केओ एहि संसारमे जन्म लेने छथि तऽ हुनक आत्मिक मृत्यु एना कहियो शारीरिक मृत्यु तऽ हेबे टा करतनि, मुदा हुनक आत्मिक मृत्यु नहि हेतै। एहि बातक आश्वासन पवित्र पोथी बाइबिलसँ अहाँ सीख सकलहुँ हँ, जानि सकलहुँ हँ। एहि बातक प्रभु यीशु मसीह सेहो कहैत छथि कि जे केओ हमरा सङ्गे अछि हुनक मृत्यु पर विजय प्राप्त भऽ गेलनि। आब तऽ आजुक अध्ययन हम सोचै छी जे एहिठाम खत्म करब। जँ अहाँके मोनमे एहिके बादो कोनो तरहक प्रश्न वा कोनो तरहक सवाल अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँके प्रश्नक उत्तर देब। मुदा एहूसँ बढ़ि कऽ हम अहाँके लेल, अहाँके परिवारक लेल, अहाँके धियापुताके लेल, अहाँके काजक लेल हम प्रार्थना करब। किएक तऽ पिता परमेश्वर कहै छथिन कि जँ अहाँ दोसराके लेल प्रार्थना करै छी तऽ हम हुनक बात सुनबनि, अहाँके बात सुनबनि आ जे केओ बीमार छथि, जे केओ परेशान छथि, हम हुनको बात सुनबनि। तहन हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। फेर दोसर दिन अहाँसँ भेंट होइत। पिता परमेश्वरक प्रेम अहाँके जिनगीमे बनल रहै, विशेष रूपेँ प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँके जिनगीमे बनल रहै। एहि छोट प्रार्थनाक साथ हम इएह कहब कि प्रभु यीशु अहाँसँ प्रेम करै छथि, अहूँ हुनकासँ प्रेम करू। एहिके साथ हमरा अहाँसँ विदा होइके आज्ञा दिअ। जय मसीह की। धन्यवाद।